देखियौ बौआ, समयके कते परिवर्तन भऽ गेलै। पहिने लड़के सब खाली नौकरी करै छलै, आब लड़का लड़कीमे कोनो फर्क रहि गेलैया? आइए देखो, सब समय समय के फेरा छै। तैयो ई बजर फसुआ समाज लड़कीके कमजोरे बुझै छै। बुझऽ ने दियौ, अब उ दिन दूर ने कि लड़का वाला के घर ढाकी रुपैआ देबऽ पड़तै दहेज, तहन कोई लड़की भेटतै या बियाह दान हेतै। के कहै छी, देखे नहि छियै, ई जे घंटी लाल छै, अपन बेटा के कुमार रखले छै, अते दहेज लेतै। केने हेतै बियाह? हँ। अहूमे कि घंटी लाल काका की करै छथिन जे झोरा ओढ़ले रहै छथिन दहेज के पाइ। आ ये दीदी, हमरा तऽ लगै कि छोरा कहीं कुमारे नहीं रह जाए ई बाप के दहेज के लोग। ए, एतबे नहि बौआ, कोनो कुटुम्ब जे अबै, आइये नाम लेलियै से तन हाजिर भऽ गेलै। आइयो काका, यो अहू साल बेटा के बियाह दान करबै कि कुमारे रखबै? गे, हमर बेटा कोनो साग पात नहि छै, साग पात। आ साग पात के तऽ लोग मोर मोराइ करै छै, आ हमर तऽ बेटा छै। बेटा गे, माय के पेट से लऽ कऽ आ जन्म तक आ पढ़ाई लिखाई या एतेटा जे केलिए, सबमे टाका खर्च भेल छै, रुपैआ। ओहिना बियाह कऽ देबै गै। आ ये दीदी, तऽ हिनका कहली कि जे नहि होइ छै ने तऽ लाल बटुआ सिबा लिअ, कहीं छोट पड़ि जाए दहेज वाला पाइ रखऽ लेल। ए, बटुआ सिएबे करबै कि। ओ बेटा हमर आ पेट में दर्द होइ छै एकरा दुनू के। अरे सबके बड़ क्या चिंता दर्द? छौ हमरा बेटा के, तऽ तू बियाह करबिही ई? केहन बात बज गेलकै ये? बेटा तऽ पर से बराट भऽ गेल। ए, बड़ से बड़ हमरे से ललिए से बियाह करऽ चल। अगर देखियै कते धूमधाम से बियाह करबै, आ ताहिमे तोरा दुनू के सेहो लऽ देबो, भकोसि भकोसि कऽ खैया। ए, जखन देखू तखन घंटिए काका के बेटा के। काका, ई हट। के लालसा लागले रह जाए देखियही। युग में। अगै, अखन के युग में लालसा लागले रह जाए। लालसा नहि लागल हेतै। सुनू ना, पोता बियाह कर पोती, पोता पोती के शौक है हाँ। तो बेटा के जल्दी से बियाह कर लिया नीक लड़की देख के, न तो कुत्ते बिलाई खेलाइत खेलाइत जान जाए। अगर देखिए, जनकपुर के ढोल पिपही बजा के बेटा के बियाह करबै बड़का घर में, आ झोरा भरि के लेबै आ तोरा नोट देबो बियाह खाइ ला। टाका टाका नहीं ए, मिले वाला यार। जखन जाओ, देखू जाओ, तखन जाओ। एकरा सब घंटिए काका बेटा के किदन करैत रहत। 40 साल के बेटा भऽ गेलै, अखन तक नहीं बुढ़वा दहेज के लोग में बियाह नहीं कर। गेलखिन झोरा लऽ के। जाओ जाओ, झोरा लऽ के। जखन तखन हम चल। चलू।